नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एक मुख्य समाचार। गलत काज करवाला सबके कार्रवाई करक प्रधानमंत्री चेतावनी। शीर्ष विमर्श में सहमति सरकार संबंध में सेहो भेल चर्चा। पूर्व ऊर्जा मंत्री बिष्टक महत्वाकांक्षी लक्ष्य पूरा नहीं हैत आ अफगानिस्तानक कंधार में विस्फोट, 4 के मृत्यु, एकटा नेपाली सहित 5 गोटे घायल। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई बाजार अनुगमन नहीं भ रहल मौका में गलत क्रियाकलाप करवाला सबके नहीं छोड़ल जात चेतावनी देने छ। आज साँझ में रेडियो नेपालक जनता संग प्रधानमंत्री कार्यक्रम में प्रधानमंत्री भट्टराई बाजार अनुगमन की निरंतरता देव बतौलने छ। श्रोता के जवाब दैत प्रधानमंत्री भट्टराई विमानस्थल में ठगनाई की गतिविधि से अपने दुखी रहल कहैत ओहन काज करवाला के कार्रवाई करक निर्देशन द चुकल उल्लेख करेन। भारत भ्रमण के क्रम में अपने 500 आ 1000 के नोट नेपाल में नहीं चलक प्रति भारतीय अधिकारी सब संग विमर्श करने बतौलन। वो ओहि कार्यक्रम में भारतीय गृह मंत्री संग सीमा अतिक्रमण संबंध में सेहो विमर्श करने जानकारी देलन। कार्यक्रम में श्रोता के जवाब दैत माओवादी समाप्त होवा लागल हल्ला निराधार रहल बतौलन। माओवादी न्याय आ समानता के लेल सबसे बेसी लड़ल शक्ति अछि हुनक कहब छलनि। ओ स्विस बैंक में माओवादी नेता सबके खाता नहीं रहल दावा करैत ओहि पैसा के संबंध में जानकारी कराकर सब ल जाय के आग्रह करेन। शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण के आगा बढ़ावा के लेल दल सब बीच भ रहल शीर्ष तहक विमर्श में नया राष्ट्रीय सहमति सरकार सेहो प्रवेश पौलक अछि। आई बूढ़ा नीलकंठ में भेल शीर्ष नेता सभक विमर्श में माओवादी अध्यक्ष प्रचंड शांति आ संविधान निर्माणक संगहि राष्ट्रीय सहमति सरकार संबंध में सेहो पैकेज में निर्णय करक प्रस्ताव रखने छलथि। ओ ओहन सरकारक लेल उच्च स्तरीय राजनीतिक संयंत्र बनाबक प्रस्ताव कयने बैसार में सहभागी एमाले नेता सुरेन्द्र पांडे जानकारी देलनि अछि। माओवादी उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ राष्ट्रीय सहमति सरकार के संबंध में सामान्य परिचर्चा भेल जानकारी देलनि। नव सरकारक विषय मुख्य एजेंडा नहि भेला के बादो विमर्श प्रवेश पाउने ओ बतौलनि। दल सब बीचक वार्ता में मुख्य रूप से शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण संग राष्ट्रीय सरकार सेहो बनाबक चर्चा भेल ओ बतौलनि। ओहि संबंध में बुध दिन बैसय वाला बैसार में सेहो विमर्श हैत बताओल गेल अछि। शीर्ष नेता सब बीच लड़ाकू समायोजनक संख्या संबंध में अखन धरि सहमति होबय नहि सकल अछि। कांग्रेस आ एमाले 5-5 हजार लड़ाकू समायोजन करक कहि रहल अछि त माओवादी 7,000 के अडान नहि छोड़ने अछि। तेना कांग्रेस आ एमाले पुनर्स्थापना में जाय वाला लड़ाकू के 3 से 6 लाख रुपया देबक कहि रहल अछि त माओवादी 6 से 9 लाख रुपया देबक मांग रखैत आयल अछि। विद्युत चुहावट के नियंत्रण करक लेल पूर्व ऊर्जा मंत्री गोकर्ण बिष्ट आगा घुसकौने महत्वाकांक्षी लक्ष्य पूरा होबाक स्थिति आब दूर देखाई द रहल अछि। ऊर्जा मंत्रालय 6 महीना भीतर में विद्युत चुहावट 20% में सीमित करक लक्ष्य रखने छल, मुदा व्यवहारिक तथा प्राविधिक कठिनाईक कारण ई लक्ष्य पूरा होबाक अवस्था में नहीं अछि। ऊर्जा मंत्रालय के सह प्रवक्ता पुरुषोत्तम आचार्य सरकार विद्युत चुहावट के नियंत्रण करक लेल ईमानदारी पूर्वक लागल बतौलनि अछि। ओ कहलनि किछु प्राविधिक तथा व्यवहारिक जटिलता के कारण किछु समस्या अछि। ऊर्जा मंत्रालय नेपाल विद्युत प्राधिकरण के 6 महीना भीतर 28.73% में रहल चुहावट के 20% में झारक निर्देशन देने छल। तत्कालीन ऊर्जा मंत्री गोकर्ण बिष्ट एहि विषय सबके महत्व के साथ उठौने रहे था। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत सर्लाही के 3 घरे में आई भिनसर भेल सवारी दुर्घटना में कम से कम 25 गोटे घायल भेल अछि। घायल में से 2 गोटे के अवस्था गंभीर अछि त 6 गोटे घायल के इलाज लेल चितवन स्थित भरतपुर अस्पताल पठाओल गेल अछि त अन्य के स्थानीय अस्पताल में इलाज भ रहल अछि। सप्तरी के राजविराज से वीरगंज दिस जा रहल ना 2 ख 3904 नंबर के यात्रु बस आ पश्चिम से पूर्व दिस जा रहल मालवाहक ट्रक एक आपस में ठोकरा गए दुर्घटना भेल सर्लाही पुलिस जनौलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी के महासचिव रामबहादुर थापा बादल शांति प्रक्रिया जल्दी सहमति में पहुंचत दावा कयलनि अछि। महोत्तरी के बर्दिवास में आई मगर मुक्ति मोर्चा के कार्यक्रम में सहभागी होबा के क्रम में जनकपुर आयल महासचिव बादल दल सब बीच शांति प्रक्रिया के बारे में गंभीर रूप से विमर्श भ रहल आ बहुत विषय सब में सहमति भ चुकला से जल्दी पूर्णता पावत बतौलनि अछि। क्रांतिकारी पत्रकार संघ धमसा द्वारा जनकपुर विमानस्थल पर आयोजित पत्रकार सम्मेलन में महासचिव बादल लड़ाकू सबके समूहगत रूप में समायोजन के संगे सेना के नेतृत्व जनमुक्ति सेना के देवा पड़त कहैत सेना समायोजन पार्टी के निर्णय अनुरूप नहीं भेल त अपना सबके मान्य नहीं हैत बतौलनि अछि। पार्टी भीतर विचार के अंतर संघर्ष जारी रहला से केंद्रीय समिति के बैसार से विवाद समाधान हैत विश्वास व्यक्त कयलनि अछि। पत्रकार सम्मेलन में महासचिव बादल काल्हि विशेष कारणवश मिथिला मधेश राज्य समिति द्वारा जनकपुर में आयोजित कार्यक्रम में आव नहीं सकल कहैत नेपाली जनता के समक्ष अखन लोकतंत्र के पूर्णता देवा के आ राष्ट्रीय स्वाधीनता जेहन दूटा चुनौती रहल समय विपा समझौता पार्टी के निर्णय विपरीत भेल चर्चा कयने छलथि। नेपाल भारतक विभिन्न ठाम में मनाओल जायवाला हिन्दू सभक महान पाबनि छठि के आइ दोसर दिन व्रतालु सब आइ खरना पाबनि मनौलनि अछि। 4 दिन निष्ठापूर्वक रूप में मनाओल जायवाला एहि पाबनिक काल्हि पहिल दिन पबनैतिन सब अरबा अरबाइन आ नहाय खाय कऽ मनौने छथि त अजुका दिन खरना मनाबऽ लागल छथि। आइ दिन भरि निराहार रहैत साँझ में व्रतालु सब चंद्रमा के खीर आ फल फूल चढ़बैत पूजा करैत खीर आ फल फूल ग्रहण करैत छथि। त काल्हि सेहो निराहार रहैत व्रतालु सब साँझ में डूबि रहल सूरज भगवान के अर्घ चढ़ौता त परसू भिनसर में उगैत सूर्य भगवान के अर्घ द पूजा संपन्न करता। छठि पाबनि के अत्यंते निष्ठापूर्वक मनाओल जेबाक भेला से एहि पाबनि के कठोर व्रत के रूप में सेहो लेल जाइत अछि। छठि पाबनि में अपन खेतबाड़ी से उत्पादन भेल कृषिजन्य सामग्री सब कुसियार, केरा, भंटा, मुरई, हरदी आदि सुथनी विभिन्न फल फूल भगवान सूर्य के अर्घ देबाक भेला से एहि पाबनि के महत्व कृषि संग सेहो रहल वृद्ध सबके कहब रहल छैन। सत्य अहिंसा प्रति मनाबऽ के उत्सुकता बढ़ावा आ सब जीव प्रति सहानुभूति राखऽ के उद्देश्य से छठि पाबनि मनाओल जाइत अछि। हिन्दू सब में मधेसी समुदाय सब मनबैत आयल छठि पाबनि अखन पहाड़ी समुदायवासी के संग मुस्लिम सब सेहो कतेको ठाम में छठि पाबनि मनाबऽ लागल अछि। छठि पाबनि कयला पर पुत्र लाभ, धन प्राप्ति आ छाला संबंधी होवला रोग सब मुक्ति पाबाक जन विश्वास रहल अछि। एहि बीच छठि पाबनि मनाबऽ के लेल नदी, तालाब, पोखरि सबके सर सफाई आ घाट बनाबऽ के काज तीव्र भेल अछि। जनकपुर, जलेश्वर सहित नेपाल भारतक विभिन्न स्थान में नदी, तालाब आ पोखरि सबके घाट बनाबऽ के आ सजावट सबके काज संपन्न भेल अछि। एम्हर जनकपुरक गंगा सागर सहितक विभिन्न पोखरि आ तालाब के जनकपुर स्थित सशस्त्र पुलिस कैंप के नेतृत्व में सर सफाई कयल गेल अछि। पाबनि के लऽ कऽ सशस्त्र पुलिस सब पोखरि सबके सर सफाई कयलक अछि। एहिना छठि में आवश्यक पड़यवला सामग्री सभक कीन बेच में समेत बढ़ोतरी भेल अछि। अखन सबसँ बेसी कुसियार, केरा तथा बांस आ माटि से बनल सामान सभक बेसी बिक्री भऽ रहल अछि। त आब सुनी एहि संबंध में तैयार कयल गेल एकटा रिपोर्ट। केलवा के पात पर उगेलन सूरज मल जाके झुके से करेलू छठ बरतिया से। श्रद्धा, भक्ति आ संपूर्ण सजिया सांस्कृतिक प्रतिबिंबक पहचान के रूप में मनाओल जावला छठि पाबनि धार्मिक परंपरा अनुसार हर्षोल्लास के संग मनाओल जा रहल अछि। सत्य आ अहिंसा प्रति रुचि बढ़ाबऽ वाला तथा संपूर्ण जीव प्रति सहानुभूति रखबा लेल अभिप्रेरित करऽ वाला तराईवासीक महान पाबनि अछि छठि। तराईक सब जाति एहि के सजिया रूप सँ मनबैत अछि, जे एकर विशेषता अछि। सूर्य उपासना परंपराक मोहक पद्धति मानल गेल संसार में यह एकटा पाबनि अछि जाहि में अस्ताइत आ उगैत सूर्य के पूजा कयल जाइत अछि। एहि पाबनि के लेल आवश्यक सामग्री के ओरियान पाबनिक किछु दिन पहिनहि सँ कयल जाइत अछि। से करेलू छठ बरतिया से केकरा लागी। हम रोजे बेटवा भवने ऐसन बेटवा से उनके लागी ए करेली छठ बरतिया से उनके लागी। विशेष कऽ कऽ कार्तिक शुक्ल पक्ष से शुरू होबय वाला ई पाबनि 4 दिन धरि मनाओल जाइत अछि। कार्तिक चतुर्दशी दिन सँ व्रतालु एहि पाबनि के मनेबाक शुरू करैत अछि, जे सप्तमी के भिनसर समाप्त होइत अछि। पहिल दिन अर्थात चतुर्दशी दिन के अरबा अरमाइन अथवा नहा खाय कहल जाइत अछि। एहि दिन में व्रतालु सब नदी, पोखरि, तालाब, जलाशय आदि में नहा कऽ शुद्ध भऽ कऽ शुद्ध खाना खायल करैत छथि। व्रतालु सब भोजन में माछ, माउस, लहसुन, प्याज आ मरुआ सहितक चीज परित्याग कऽ कऽ एहि दिन सँ व्रत शुरू कऽ दैत छथि। पंचमी तिथि के खरना अर्थात पापक क्षय कहल जाइत अछि। खरना साँझक अर्घ से एक दिन पहिने रहलाक कारण एहि दिन में व्रतालु सब दिन भरि उपवास क क साँझ में स्नान क अपन कुल देवता स्थापना केने पूजा घर में नव चूल्हा बना क प्रसाद बनबैत छथि। प्रसाद के रूप में विशेष क क केरा आ खीर चढ़ाओल जाइत छै। जकर बाद गायक गोबर से निपोइत क अरबा चाउर से तैयार आटाक अरिपन द क व्रतालु साँझ में चंद्रमा के खीर चढ़ा क प्रसाद ग्रहण करैत छथि। खरना दिन से व्रतालु पूर्ण व्रत लैत छथि जे सप्तमी दिन उगे सूर्य के अर्घ द क समाप्त होइत अछि। षष्ठी अर्थात तेसर दिन गहूम आ चाउर जाँत तथा ढेकी में कुटि पीस क एकर आटा से छठि पाबनि के सामग्री तैयार कयल जाइत अछि। छठि पाबनिक सामग्री तैयार करैत काल विशेष होशियार रहय पड़ैत अछि। पूजाक सामग्री निरठ आ शुद्ध राखऽ पड़ैत अछि। पूजाक सामग्री ऐंठ भेला पर अनिष्ट भऽ जाइत अछि से जनविश्वास अछि, जाहि कारण पूजा सामग्री तैयार करैत काल महिला सब श्रद्धापूर्वक गीत सेहो गायल करैत छथि। छठी माता के चढ़ावा वाला फल फूल निरेठ राखऽ पड़ैत अछि। छठी माता के चढ़ावा वाला केरा सुगा नहि खाओ एहि गीतक माध्यम से यह सचेत करेबाक प्रयास कराओल गेल अछि। एहि दिन फल फूल ठकुआ भुसुआ खजुरी पेरुकिया सरवा ढकना कुरबार माटि से बनल हाथीक मूर्ति एकटा ढाकी में राखि परिवारक संपूर्ण सदस्य विभिन्न लोकगीत एवं भक्ति गीत गबैत जलाशय में जाइत छथि। एहि अवसर में व्रतालु महिला के संगे अन्य महिला सब श्रद्धापूर्वक गीत गायल करैत अछि। जलाशय में पूजन सामग्री सब घाट पर राखऽ से पहिने ओहिठाम नीक जकाँ सरसफाई कयल जाइत अछि। जकर बाद व्रतालु अस्त भऽ रहल सूर्य के प्रसाद स्वरूप अर्घ देवा लेल जलाशय में प्रवेश क सूर्यास्त होबऽ धरि आराधना करैत छथि। पाबनि के चारिम दिन अर्थात पारण एहि दिन भिनसर उषा काल में व्रतालु सब पुनः जलाशय पहुँच क प्रातःकालीन सूर्य के अर्घ द पाबनि के समापन करैत छथि। व्रतालु सब छठि व्रतक कथा सुनैत छथि आ सुनायल करैत छथि। छठि पाबनि के व्रत केला सँ दुःख दरिद्रता के अंत होइत अछि से जनविश्वास रहल अछि। महाभारत अनुसार द्रौपदी सहित पांडव लोकनि अज्ञातवास में रहल समय में गुप्तवासक सफलता कामना के संग सूर्यदेव के आराधना केने रहत, जकर बाद छठि मनाबऽ के परंपरा के आरंभ भेल विभिन्न पुराण सब में उल्लेख अछि। सूर्य पुराण अनुसार सर्वप्रथम अत्रि मुनिक पत्नी अनुसया छठि व्रत केने रहत, फलस्वरूप हुनका अटल सौभाग्य आ पति प्रेम प्राप्त भेलनि, जकर बाद छठि पाबनि करऽ के परंपरा के शुरुआत भेल अछि। छठि पाबनि के पाछा धार्मिक मान्यता के संगे वैज्ञानिक आ ज्योतिष संबंधी तथ्य सब सेहो अछि। वैज्ञानिक ज्योतिषी तथा चिकित्सक सब सेहो सूर्य तत्व से अपन ज्ञानक अभिवृद्धि क जन कल्याण के लेल अन्वेषण केने छथि। हमर सबक यह कामना जे अहूँ सबके छठी माता कल्याण करैत। अफगानिस्तानक कंधार शहर में एकटा कार बम विस्फोट में 4 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि आक्रमण में 5 गोटे घायल सेहो भेल अछि, जकरा अस्पताल में भर्ती कराओल गेल अछि। घायल में से एक गोटे नेपाली गार्ड रहल बताओल गेल अछि। अधिकारी सभक अनुसार आक्रमणकारी विस्फोटक से भरल कार एकटा सुरक्षा चौकी से टकरा देने छल। एहि सुरक्षा चौकी के नजदीक संयुक्त राष्ट्र शरणार्थी उच्चायुक्त आ अमेरिकी एजेंसी अंतर्राष्ट्रीय राहत आ विकासक कार्यालय सेहो अछि। तालिबान एहि आक्रमण के जिम्मेवारी लैत आक्रमण के लक्ष्य संयुक्त राष्ट्र शरणार्थी के कार्यालय रहल जनौलक अछि। विश्व के जनसंख्या 7 अरब पार क चुकल अछि। 7 अरबमा बच्चाक जन्म फिलीपींस के राजधानी मनीला में भेल अछि। फिलीपींसक एकटा अस्पताल में जन्म लेने ओ बच्चाक नाम डैनिका रहल अछि। डैनिका के जन्म राति करीब 12 बजे भेल छल। यूनाइटेड नेशन के वेबसाइट पर एहि विषय में तथ्यांक दर्ज भ चुकल अछि। एहि के संग दुनिया के जनसंख्या 7 अरब पार क चुकल अछि। संयुक्त राष्ट्र के अनुसार विश्व के जनसंख्या सन 2100 धरि में 10 अरब तक पहुंच सकैत अछि। दुनिया में प्रत्येक सेकेंड में 5टा बच्चा के जन्म होइत अछि आ 2 गोटे के मृत्यु होइत अछि। झारखंड के नक्सल प्रभावित खूंटी जिला में संदिग्ध माओवादी छापामार सब 3 गोटे के हत्या कयलक अछि। माओवादी सब एहि में से एक गोटे के गोली मारि के हत्या कयलक अछि त दोसर एक गोटे के माथ धड़ से अलग कयलक अछि। खूंटी के पुलिस अधीक्षक मनोज कौशिक के कहब जे जिला के नदी टोला इलाका में तेसर गोटे के माथ के भारी पत्थर से फोड़ देल गेल अछि। पुलिस के अनुसार राजा बाजार के इलाका में संदिग्ध माओवादी सुखराम मुंडा के माथा धरगर हथियार से काटि देने अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 26.8 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। गलत काज करऽवला सबके कार्रवाई करक प्रधानमंत्री चेतावनी। शीर्ष विमर्श में सहमति सरकार संबंध में सेहो भेल चर्चा। पूर्व ऊर्जा मंत्री विष्टक महत्वाकांक्षी लक्ष्य पूरा नहीं हैत आ अफगानिस्तानक कंधार में विस्फोट 4 के मृत्यु, एकटा नेपाली सहित 5 गोटे घायल। आजुक जानकी समाचार एतहि समाप्त होइत अछि। समाचार लग उपस्थित है ताधरि के लेल समाचार कक्षक संपूर्ण सहकर्मी संग हम जाके जवाब आज्ञा दिया। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सबके मन माटी कपन बाट ऐसा।